जय मिथिला जय मैथिली। केहन छियै अहाँ सब? आशा करै छी कि अहाँ सब गोटे नीक होइ। कृपया अहाँ सब एहि वीडियो के जे छै, एहि क्लास के जे छै, एहि सेशन के जे छै कनि जमि के शेयर कऽ दियौ। पिछुलका जे हम शेयर जे क्लास जे छै हम सेटअप केने रही, किछु टेक्निकल इशू के कारण ओ अहाँके नहि जुड़ि पौलहुँ ओहिपर, ताहि लऽ के ई हम नवका क्रिएट केलहुँ। एकरा अहाँ सब कनि जमि के शेयर कऽ दियौ, जमि के शेयर करू। आशा करै छी कि अहाँ सब गोटे नीक होइ। चलू, हमर आवाज स्पष्ट जा रहल अछि? कृपया एक बेर जे छै से अहाँ सब एहि क्लास के जे छै अहाँ सब जमि के शेयर कऽ दियौ। आजुक जे अहाँ सबके क्लास भऽ रहल अछि महा मैराथन, और ई क्लास अछि यूजीसी नेट के लेल, यूजीसी नेट के लेल। अहाँ सबके जतेक ग्रुप अछि, जतेक ग्रुप बनौने छी, एकरा जे छै शेयर करू, जमि के शेयर करू। आवाज नहि जा रहल अछि की? आवाज जाइया? चलू, स्क्रीन अहाँके स्पष्ट देख रहल छी, स्क्रीन स्पष्ट देख रहल छी। कनि ठंडी जे छै से अहाँके बेसी बढ़ि गेल छै। अच्छा, कट कट अबै छै। अच्छा, आब जा रहल अछि आवाज? हम एतऽ लाइव छी और विद्यार्थी सब हमरा फोन कऽ रहल छै, बताउ। तऽ देखियौ, आजुक जे हम महामैराथन शुरू कऽ रहल छी, कनि समय नहि रहि पाओल, ताहि कारण जे छै समय हमरा नहि बचि पाबै छल, ताहि कारण जे छै से हम एहिबेर महामैराथन बहुत कम करबेलहुँ। नेक्स्ट बेर जून में देखबै। और एखन फिलहाल हम सोचलहुँ कि एग्जामसँ पहिने एकटा दूटा क्लास करवा दियै यूट्यूब पर, चूँकि कियाकि अहाँ सब यूट्यूबे के माध्यम से हमरा लग तक अहाँ सब पहुँचलहुँ और मैथिली के प्रगति जे भऽ रहल छै ओ सोशल मीडिया के माध्यम से भऽ रहल छै। अच्छा, एखन धरि आवाज क्लियर नहि भेल? आवाज क्लियर नहि भेल? कनि एक बेर आओर धर धरा दियौ अहाँ सब कमेंट, आ कनि एकरा जतेक शेयर कऽ देबै कनि बेहतर रहतै। अहाँके आगू मे, अहाँके सोझा मे, स्क्रीनक सोझा मे एकटा प्रश्न आबि गेल। एहि प्रश्न के देखियौ अहाँ सब, ई प्रश्न अछि। देखियौ प्रश्न तऽ बहुत नीक छै, कनि पैघ छै और स्क्रीन अहाँके छोट छै। तऽ कहैके तात्पर्य भेल कि एतऽ हम छोट कऽ दी स्क्रीन ताकि अहाँके ऑप्शनो देखाई दे। चलू, कनि नहि होइया तऽ अहाँ सब जे छै ने एकरा एकरा अहाँ जे छै से कनि जूम कऽ लेब। चलू, आवाज क्लियर या सरोज जी? आवाज क्लियर भऽ रहल अछि? चलू, कनि स्क्रीन पर जे छै, चलू हम पहिने प्रश्न बाजि दी एक बेर पैघ कऽ कऽ, तखन जे छै से हम छोट कऽ देब और हम सबटा विवेचन करब। जते ऑप्शन देल गेल अछि सबटा पर हम विवेचन करब, ना कि हम उत्तर बतायब। उत्तर तऽ अहूँ सब जानै छियै ने, उत्तर तऽ अहूँ सब बता देबै। तऽ देखियौ, एतऽ सबसँ पहिने जे पहिल प्रश्न अछि ई अहाँके भेल निम्नलिखित निम्नलिखित राजाक हुनक वंशसँ मिलान करू। आब एतऽ देखियौ, अहाँके राजा के नाम देल गेल अछि। एक साइड जे छै, एक तरफ अहाँके सूची एक में राजा अछि आ एक तरफ हुनक वंश छै। कनि एक बेर धरधरा दियौ, शेयर शेयर कऽ दियौ, झांसा करू। नान्यदेव एहि साइड अछि खंडवाला कुल, धर्मपाल ओइनवार वंश, महेश ठाकुर कर्नाट वंश, राजा शिव सिंह पाल वंश। प्रश्न अहिना देने रहत अहाँके आ नीचा में भऽ गेल देल गेल विकल्प से सही उत्तरक चयन करू। ठीक छै, आब हम नीचा आबि जाइ छी। एक तऽ देखियौ, आब नीचा हम आबि गेलहुं। एतऽ अहाँ सब ऑप्शन देखू की होबाक चाही। ई एतऽ ए देल गेल अछि, बी अछि, यानी एकरा एक मानू, 2 3 4, की ऑप्शन होबाक चाही? कनि हमरा कमेंट करू, धरा दियौ कमेंट। मिथुन कुमार जी 2, एतऽ देखियौ एक बार, एक बेर हम छोट कऽ दै छी एतऽ। आब देखू, की होबाक चाही। पहिल भऽ गेल एक, एक तरफ अछि नान्यदेव, दोसर दोसर तरफ अछि खंडवाला कुल, बी में भऽ गेल धर्मपाल ओइनवार वंश, महेश ठाकुर कर्नाट वंश, राजा शिव सिंह पाल वंश। देल गेल विकल्प से सही उत्तरक चयन करू। नीचा में देखियौ ऑप्शन देने अछि, एक में भऽ गेल, स्क्रीन पर देख लियौ, ए के 2, बी के 3, सी के 4, डी के 1। दोसर में अछि ए के 3, बी के 4, सी के 1, डी के 2। तेसर में ए के 4, बी के 2, सी के 1 आ डी के 3। चारिम में भऽ गेल ए के 3, बी के 1, सी के 4 आ डी के 2। की होबाक चाही? T Vaidyanath Prasad ji D, Dev Narayan ji sir voice, voice नहि जा रहल यऽ की? आवाज नहि जा रहल यऽ? मुन्नी सिंह 2, अस्मिता 2, वॉइस प्रॉब्लम अछि। अच्छा वॉइस प्रॉब्लम छै की? पता नहि, नेटवर्क के तऽ प्रॉब्लम नहि छै। साँझक समय छै, भऽ सकै छै नेटवर्क प्रॉब्लम सेहो भऽ सकै छै। किरण कुमारी 4, अच्छा श्याम मोहन चौधरी 2, अच्छा लगभग में 2 आ 4 जा रहल यऽ। 1 मिनट अहाँ सब लाइने पर रहू, एक बार अहाँ सब कनि हम पेड वाला क्लास में मैसेज कऽ दिया, क्लास नहीं रहत। किरण कुमारी 2, कनि गला के प्रॉब्लम भऽ गेल अछि। अंशु प्रभाकर 2। देखियौ एकर जते गोटे अहाँ 2-2 दऽ रहल छी, कृष्णा जी अहाँ के 4 देलहुँ और बाकी सब गोटे अहाँ के 2-2 दऽ रहल छी। हाँ तऽ देखियौ एतऽ जे छै से अहाँके सबसँ पहिने एकर उत्तर की होबाक चाही, हम ऑप्शन पर नहि जायब। आब 2 किनकर किनकर सही भेल, आब एतऽ गौर से अहाँ देखियौ। आब नान्यदेव जे अछि अहाँ सब पढ़ने छियै, यूजीसी नेट के एग्जाम दऽ रहल छियै, तऽ एतऽ तऽ आवाज कटि रहल यऽ। अच्छा कते गोटे के आवाज हमर कटि रहल यऽ? कि आवाज क्लियर यऽ? एक बेर अहाँ सब धरधरा दियौ नीचा में कमेंट सँ। आवाज क्लियर नहीं जा रहल यऽ? अच्छा बहुत नीक छथि। तऽ हुनका जे छै से स्क्रीन प्रॉब्लम छै, तऽ कनि छोट केने छियै तैं लऽ कऽ कनि चलू। तऽ देखियौ आवाज में कंपन अछि। आब जा रहल अछि आवाज? चलू एकर उत्तर देखियौ। मानि लिअ हमरा लग जे छै से एक साइड अहाँके कहै के मतलब भेलै कि एक साइड राजा के नाम अछि आ एक साइड हुनक वंश देने छै। आब हम कोना करबै? तऽ जते गोटे अहाँ सब, जते गोटे 2 ऑप्शन देलहुं हुनकर सही जवाब, करेक्ट जवाब अछि। बहुत नीक जवाब भेल। आब देखियौ, आब नान्यदेव अछि तऽ कखनो कखनो ओकरा हम नाना देव सेहो कहि सकै छी, मतलब कहै के नहि छै, बजा जाइ छै नान्यदेव। तऽ नान्यदेव भऽ गेल। तऽ अहाँ सबके हम कहने रही कि मैथिली साहित्य में 3टा वंश अनिवार्य छै पढ़नाइ, कर्नाट वंश, ओइनवार वंश, खंडवाला वंश। तऽ आब मानि लिअ बाकी के हमरा याद नहि यऽ, एकटा हमरा मालूम यऽ कि जे छै से कर्नाट वंश के जनक जे छै नान्यदेव छै, तऽ हमरा मानि लिअ एकटा याद यऽ, ठीक छै, ए के 3, ए के 3। तऽ आब एतऽ देखियौ ए के 3 कतऽ छै? तऽ ए के 3 अहाँके 4 ऑप्शन में सेहो छै आ ए के 3 2 ऑप्शन में सेहो छै। आ बाकी के कटिस करू, आब हमरा एकरा से कोनो मतलब नहि यऽ। आब हमरा जे छै से मतलब अछि 2 से और 4 से, तऽ दुनू के ए के जे छै से अहाँके 3 छै आ एकरो ए के 3 छै। आब हम बी में आबि जाइ छी। तऽ हमरा एहिमे से मानि लिअ अहाँके किछु याद होय, मुदा हमरा जे छै से अहाँ सब गोटे जानै छी कि महेश ठाकुर जे छै से किनका समय मे छै, तऽ खंडवाला वंश मे अबै छै। तऽ आब हम सी पर दिमाग लगेबै, आब हम बी ओ पर नहि दिमाग लगा के, कियाकि एते तऽ कॉमन छै कि अहाँ सबके याद रहैया। सर आवाज क्लियर नहि आबि रहल अछि। हँ, एखन पीजी के क्लास नहि चलि रहल यऽ, जे एखन क्लास चलै छै ओकरा कनि ध्यान से सुनियौ देखियौ। हँ, तऽ देखियौ आवाज के बार बार प्रॉब्लम बता रहल छी बस। तऽ आब हमरा सी के जे छै से कथी हेतै, खंडवाला वंश। तऽ सी के की हेतै, 1। तऽ हमरा ऑप्शन नंबर 2 बाचल यऽ, ऑप्शन नंबर 4 बाचल यऽ। तऽ ए में देखियौ एतऽ की छै, सी के 1 छै, सी के 1, आ नीचा में देखियौ सी के 4 देने छै। तऽ आब जे छै से कहै के मतलब 2 करेक्ट भऽ गेलै, 4 रॉन्ग भऽ गेलै। आब एतऽ किछु प्रश्न सब हम पूछि ली अहाँ सबसे। क्लियर साउंड, चलू पंकज जी ठीक छै। तऽ देखियौ आब एतऽ हम किछु प्रश्न अहाँ सबसे पूछै छी। मानि लिअ नान्यदेव, आब कनि हम पैघ कऽ दियै, चलू आब क्लियर अहाँके देखाई देत। एतऽ हम किछु विवेचन कऽ दी। आब नान्यदेव सब गोटे के मालूम यऽ कि नान्यदेव कर्नाट वंशक राजा छै आ प्रथम राजा छै। तऽ कनि धरधरा दियौ तऽ कमेंट में कि कर्नाट वंशक अंतिम राजा के छथि, कर्नाट वंशक अंतिम राजा के छथि, कनि हमहूँ तऽ देखियै। धरधरा दियौ नीचा में। क्लियर नहि आबि रहल छै। एक बेर अहाँ सब जिनका आवाज क्लियर नहि भऽ रहल यऽ, लेफ्ट भऽ के पुनः अहाँ सब जुड़ियौ। देखियौ भऽ सकै छै, रतुका समय छै आ भऽ सकैया कि जे छै से एखन सब लगभग में जुड़ल छनि, तऽ ओहो कारण जे छै से आवाज क्लियर नहि जाइत हेतै। मुन्नी कुमारी, हरि सिंह देव, हरिदेव सिंह, भूतनाथ जी, हरिदेव सिंह, अस्मिता, हरिदेव सिंह, हरि सिंह देव, सरस्वती कुमारी, हरि सिंह देव, हरि सिंह, कन्फर्म करू, क्लियर नाम करू, हरि सिंह देव की हरि सिंह देव। हरिदेव सिंह, हाँ, सुभाष कुमार, हरि सिंह। तऽ देखियौ एकर अहाँके कर्नाट वंशक अंतिम राजा भऽ गेल हरि सिंह देव, हरि सिंह देव, ठीक छै। और एकटा ई कहू हमरा कि धर्मपाल, धर्मपाल जे अहाँके भऽ गेल ई पाल वंशक अबैया, पाल वंशक यानी जे छै से अहाँके कर्नाट वंशसँ जे पूर्व छलै, यानी सिद्ध साहित्य जे सिद्धाचार्य लोकनि जे सब जे छलै अहाँके, ओ अहाँके पाल वंश के समय में अबै छै, बुझि गेलहुँ। आब देखियौ सबसँ पहिने अहाँके कर्नाट वंश जे भऽ गेल, यदि एकर स्थापना पूछि लेत तऽ एकर स्थापना कहिया भेल रहै, तऽ 11 शताब्दी में। कहिया? 11 शताब्दी या अहाँके 1097, ठीक छै। महेश ठाकुर, महेश ठाकुर जे भऽ गेल ई खंडवाला वंशक जनक भऽ गेल, खंडवाला वंशक जनक भऽ गेल। आब देखियौ एतऽ जे छै अहाँके राजा शिव सिंह भऽ गेल। राजा शिव सिंह ओइनवार वंशक अबै छै, मुदा ई सर्वाधिक प्रसिद्ध राजा भेल अहाँके, ठीक छै। और मुदा राजा शिव सिंह प्रथम राजा नहि भेल, ओइनवार वंशक अहाँके राजा के भेल? कनि एक बेर अहाँके कमेंट के माध्यमसँ धरधराउ। आवाज फटि रहल यऽ, की बात छै? आवाज के की क्लियर भऽ गेलै यार? ई सब की सब आबि रहल छै अहाँ सबके स्क्रीन पर? किछु से किछु आबि रहल छै। तऽ देखियौ तऽ एक बेर रामेश्वर सिंह, विभा कुमारी, रामेश्वर सिंह, साक्षी प्रिया। सर, आवाज बिल्कुल नहि आबि रहल यऽ, ई की प्रॉब्लम भऽ गेलै? आवाज नहि जा रहल छै। आब जा, आब जा रहल अछि आवाज। कामेश्वर ठाकुर, रामचंद्र सिंह, कामेश्वर ठाकुर, कामेश्वर सिंह, अनिल कुमार, कामेश्वर सिंह, संतोष चौधरी, आवाज ठीक अछि सर। अच्छा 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 अच्छा। मिथुन कुमार, एग्जाम के टाइम में अहाँके यदि एग्जाम के दिक्कत यऽ तऽ अहाँ लेफ्ट भऽ जाउ ने, अहाँ किया जुड़ि रहल छी? जिनका काजक छै ओ जुड़ता ने। ई झूठ मूठ के की कमेंट कऽ रहल छी? किनको मोटिवेशन नहि कऽ सकै छी तऽ डिमोटिवेशन नहि करियौ। कामेश्वर ठाकुर, मिथिला की बेटी कामेश्वर ठाकुर। अच्छा, देखियौ, एतऽ जते गोटे छी अहाँके लगभग मे हमरा लागि रहल यऽ जे मतलब किछु गोटे अहाँके जे छै से कामेश्वर सिंह, कामेश्वर सिंह दै छी जी। कामेश्वर सिंह नहि हेता एतऽ, अहाँके कामेश्वर ठाकुर है, कामेश्वर ठाकुर हैत। की हेतै? कामेश्वर ठाकुर, जे कि कामेश्वर रामेश्वर जे छलै अहाँके, ई 6 भाई रहे। कै भाई रहे? 6 भाई रहे, याद राखब। और एकटा काज करू, हमरा ई कहू कि ओइनवार वंशक स्थापना कहिया भेल? ओइनवार वंशक स्थापना कहिया भेल? आब ई हमरा कमेंट करू तऽ धरधरा दियौ, ओइनवार वंशक स्थापना कहिया भेल? प्रीति कुमारी 1353, पिंकी कुमारी 1353, भूतनाथ जी 1353, प्रियदर्शी सर वॉइस बिल्कुल बढ़िया अछि। अच्छा अच्छा अच्छा, धन्यवाद। हेलो क्यूट 1353, अनिल राज 1353, कुमारी बबली, धरधरा देलियै। बहुत नीक जवाब, बहुत नीक जवाब। तऽ की हेतै? 1353, याद रखब, 1353। आब ई हमरा गप कहू, एकटा और क्वेश्चन अहाँके रहि गेल, खंडवाला वंश। एते अहाँके स्पष्ट सँ स्पष्टता के संग केओ अहाँके विवेचन नहि करत, ताहि लऽ कऽ हम सोचि रहल छी। उत्तर, उत्तर तऽ अहूँ बुझै छियै, मुदा एतऽ महामैराथन के अर्थ की भेलै? आब किछु विद्यार्थी के इहो छै कटौती कि सर अहाँ एग्जाम के समय में जुड़लियै। हमरा जखन समय जुड़ल, हम अपन विद्यार्थी के जुड़लहुँ हुनका लेल। जँ अहाँके नीक तैयारी यऽ, बढ़िया तैयारी यऽ, तऽ अहाँ समय किया बर्बाद कऽ रहल छी? अहाँ सेल्फ स्टडी करू, नहि जुड़ू एहिठाम। खंडवाला, खंडवाला कुल के जे छै स्थापना कहिया भेल? एक बेर और कमेंट करू। खंडवाला कुल के स्थापना यानी खंडवाला वंश के स्थापना कहिया भेल? 1856। 1667, Pinki Kumari 1857, Saraswati Kumari 1857, Vibha Kumari 1857। Mithun Kumari, Mithun Kumar 1856। देखियौ, एतऽ हम ज्यादा समय नहि लेब। जते गोटे 1857 कहि रहल छी हुनक जवाब सही या अट्ठा सॉरी मिस्टेक भऽ गेल, 1557 मिस्टेक भऽ गेल हमरासँ, 1557 मिस्टेक भऽ गेल, 1855 नहि, मिस्टेक भऽ गेल, 1800 सॉरी 1557, 1557, ठीक छै, मिस्टेक भऽ गेल हमरासँ, 1557। जते गोटे 1557 लिख रहल छी हुनक जवाब बहुत नीक या, बहुत नीक, बहुत बढ़िया, ठीक छै, बहुत बढ़िया। चलू नेक्स्ट क्वेश्चन पर हम जाइ छी। कर्नाट वंशक एक मिनट, चलू नेक्स्ट क्वेश्चन भेल कनि पहिने क्वेश्चन देख लियौ। चानन भेल विषम सर रे पद थिक, चानन भेल, एक मिनट अहाँ सब, हाँ चलू ठीक। चानन भेल विषम सर रे पद थिक, तऽ ऑप्शन अहाँके देल गेल अछि। देखियौ ऑप्शन अछि मान का, विरह का, अभिसार का, दूती का। ई की हैत कमेंट करू, की होबाक चाही कमेंट करू। चानन भेल विषम सर रे, चानन भेल विषम सर रे। आब पिछुलका छोड़ि दियौ, 1557 आब छोड़ू आ नेक्स्ट क्वेश्चन पर आउ। मान विरह अभिसार दूती के संवादक की हैत कहू। चंदा चंदना कुमारी 3, क्यू हेलो क्यूट 2, मिथिला की बेटी बी बी 2 3 4 के ऑप्शन दियौ, बढ़िया रहत। कृष्णा कुमार, कृष्णा कुमारी 2, कुमारी बबली विरह के, अच्छा अच्छा, अस्मिता कुमारी 2 विरह, कल्पना कुमारी 4, सरस्वती 3, फुलेंद्र जी 2, भूतनाथ जी बी, श्याम मोहन चौधरी 2, अस्मिता 2। एतऽ अहाँके उत्तर भऽ जायत विरह। की भऽ जायत? विरह, ठीक छै। मुदा दूटा ऑप्शन हमरा आओर देल गेल छै, भऽ सकै छै अहाँके क्वेश्चन टकरा जाय, की बुझलियै? एकटा मान, अहाँ सब विद्यापति आ ओ चंदा झा पढ़ने हेबै, चारिम यूनिट या ई चारिम यूनिट से प्रश्न आयल अछि, ठीक छै। यूजीसी नेट के जे छै से ई चारिम यूनिट से प्रश्न आयल अछि, जाहिमे एकटा मान भऽ गेल और मान पर हम एकटा प्रश्न बाजि दी कि भऽ सकै छै अहाँके कहीं पूछि लै, ठीक छै। अरुण पूरब दिस बहि सगैर निस, ई प्रश्न अबै के संभावना अछि, ठीक छै। बस एते याद राखू, अरुण, ठीक छै, पूरब, पूरब दिस दिशा बहलै, बहलै सगैर निशा, ठीक छै। ई बस अरुण पूरब एते याद राखू। एहि टाइप के जे पाती आबि जाय अहाँके तऽ मान हेतै, की हेतै? मान हेतै, याद रखब। विरह के तऽ बारे में जाने गेलहुँ अहाँ सब, ई एते तऽ अथी समय नहि छै कि हम विवेचन करब, क्लास देब। हम तऽ एखन तऽ सिर्फ ओ चारो ऑप्शन पर जे छै से अहाँके विवेचन कऽ रहल छी। और अभिसार पर जँ देने रहत अहाँके तऽ अभिसार में अहाँ याद रखब, अभिसार के जँ पूछत कि विद्यापति के अभिसार कतेक भाग में विभाजित छै तऽ 3 भाग में। क्या भाग में? 3 भाग में, याद रखब। ई ऑब्जेक्टिव अहाँके पूछि सकैया। कि अभिसार कतेक भाग में विभाजित छै? 3 भाग में। शुक्ल अभिसार, कृष्ण अभिसार, पावसाभिसार, पावसाभिसार। ठीक छै, 3टा भऽ गेल, याद रखब। दोसर एकटा और हम ऑब्जेक्टिव एतऽ बता दी, भऽ सकै छै कि कहीं क्वेश्चन पूछि ले। ठीक छै, और ई अहाँके अभिसार जेना भऽ गेल, अहाँके अभिसार में एकटा पाती और अहाँके आबि सकैया, चंदा। कते विद्यार्थी एतऽ कंफ्यूज भऽ जाइ छै, जैन उग, जैन उग। ठीक छै, इहो अहाँके जे छै से विद्यापति के अहाँके लेल गेल छै। ठीक छै, विद्यापति के यहाँ पाती छै, चंदा जैन उग आजुक राति। ई पाती जो अहाँके पूछत तऽ याद राखब अभिसार सँ। की सँ? अभिसार सँ। नेक्स्ट प्रश्न अछि अहाँ लग, ई सब आबि रहल छै स्क्रीन, देखियौ। नेक्स्ट क्वेश्चन अछि, अगिला क्वेश्चन अछि, देखियौ तेसर क्वेश्चन भऽ गेल, निम्नलिखित में रघुनंदन दासक रचना थीक। सुभद्रा हरण, उषा हरण, अर्जुन तपस्या, सुदर्शन नाटक। देल गेल विकल्प सँ सही उत्तरक चयन करू। अब अहाँ सब डायरेक्ट लिखू एहिमे से की होबाक चाही, मतलब एक से बेसी हैत, की होबाक चाही। एतऽ ओना ऑप्शन देलो गेल अछि, हम कनि छोट कऽ दी। एतऽ देखियौ ए बी मात्र, 2 में भऽ गेल बी सी, सी में, 3 में भऽ गेल सी डी, 4 में भऽ गेल ए डी। की होबाक चाही? या डायरेक्ट अहाँ ए डी बी सी एना कऽ के अहाँ लिख सकै छी। चारि चारि चारि, अच्छा अच्छा, ऑप्शन 4 ए एवं डी। ठीक छै, ए में भऽ गेल सुभद्रा हरण, बी में भऽ गेल उषा हरण, सी में भऽ गेल अर्जुन तपस्या, डी में भऽ गेल सुदर्शन नाटक। तऽ अहाँ सब गोटे जानै छियै कि लगभग एकटा चीज याद रखब हमेशा, बेसिक चीज के जतेक अहाँ सब कंठस्थ कऽ के रखबै और हार्ड जे क्वेश्चन अहाँके पूछि लेत आ बेसिक जे याद रहत तऽ लॉजिकल अहाँ लगा सकै छी। ठीक छै, मानि लिअ अहाँके चारू ऑप्शन में से जे छै ने, कहै के अर्थ भेल कि अहाँ एकटा सुभद्रा हरण जरूर याद हैत। ठीक छै, कि सुभद्रा हरण, तऽ आब सुभद्रा हरण तऽ लगभग में सब गोटे के याद या। किया याद या? कि ई अहाँके छठम यूनिट भऽ गेल। छठम यूनिट महाकाव्य एवं खंडकाव्य सँ लेल गेल अछि। ठीक छै, आब ओतऽ से हम सुभद्रा हरण जखन याद या कि रघुनंदन, ठीक छै, रघुनंदन दास के छै, तऽ ए कतऽ कतऽ छै ततऽ देखियौ ऑप्शन। ए अहाँके भऽ गेल 1 में और ए भऽ गेल अहाँके 4 में। बाकी आब हमरा बी आर यानी 2 और 3 पर हमरा देखबाके नहि छै, आब बिसरि जाइयो। आब लॉजिकल एतऽ लगबै के छै, एतऽ आब तऽ ए ए तऽ दुनू में भेटै छै। आब एतऽ बी बचि गेल, पहिला क्वेश्चन पर बी रहि गेल आ चारिम क्वेश्चन पर डी रहि गेल। ठीक छै, आवाज क्लियर जा रहल अछि? तऽ देखियौ आब एतऽ जे छै हमरा जे छै उषा हरण, की छै? उषा हरण। तऽ एकरा तऽ हमरा कोनो देखबाके नहि छै, कियाकि हर्षनाथ के छै। किनक छै? हर्षनाथ के। आब हमरा रहि गेल ऑप्शन डी सुदर्शन नाटक। तऽ सुदर्शन नाटक जे छै रघुनंदन दास के छै। ठीक छै, और ई अहाँके सुदर्शन नाटक जे छै कहिया प्रकाशित भेल? चलू सुदर्शन नाटक के छोड़ू, अहाँ हमरा सुभद्रा हरण के बताउ, कियाकि छठा यूनिट में अहाँ सब पढ़ने छी। तऽ सुभद्रा हरण कहिया प्रकाशित भेल? सुभद्रा हरण कहिया प्रकाशित भेल? कमेंट में एक बेर धरा दियौ। सुभद्रा हरण कहिया प्रकाशित भेल? तऽ एकर आंसर की भऽ जेतै? 4, ऑप्शन 4 भऽ जायत। विभा कुमारी 1959, प्रीति ठाकुर 1959। और किनको बुझल या? सरस्वती कुमारी 1959, 1559। अनिल स्टोरी 1959, मिथिला की बेटी 1959। मिथिला की बेटी पर के बाजि रहल छी? कनि अपन नाम बता सकै छी? भूतनाथ सिंह 1959। देखियौ, सुभद्रा हरण जे छै अहाँके 1959 में प्रकाशित भेल। कहिया प्रकाशित भेल? 1959 में, याद रखब। मिक्की कुमारी, चलू बहुत नीक। मिक्की तऽ अहाँ तऽ पेड बैच लेने छी। जी जी, बहुत नीक। चलू 1959, कृष्णा कुमार कुमारी 1959, बहुत नीक। तकर बाद एकटा कहू कि सुभद्रा हरण कतेक सर्ग में विभाजित अछि? कनि एक बेर और धरधरा दियौ कमेंट में, आ कनि जमि के एहि वीडियो के जे छै, वीडियो ने सेशन के कनि शेयर करू, कनि शेयर करियौ, कनि जे छै से एकरा जे छै से पठबियौ, अलग अलग ग्रुप में भेजियौ, ताकि जे छै से मैथिली जे छै से अपन ग्रोथ करतै। प्रीति कुमारी 13 सर्ग, 13 सर्ग, यूजीसी नेट शॉर्ट्स 13। अच्छा अच्छा, मिथिला की बेटी अहाँके 13, विभा कुमारी 13, भूतनाथ जी 13। बहुत बढ़िया, बहुत सुंदर, बहुत नीक। नैन्सी मेहरा 13, कल्पना कुमारी 13, बहुत नीक, बहुत नीक तैयारी छै हिनका सबके, बहुत नीक। कुमारी बबली 13, सरस्वती कुमारी 13, प्रियदर्शी 1959। अच्छा, ओ तऽ पिछुलके वाला के कहि रहल छी, प्रकाशित वाला। अच्छा अच्छा अच्छा, दीपक कुमार जी 13, बहुत नीक, बहुत बढ़िया, बहुत सुंदर। चलू हम अगिला क्वेश्चन पर जा रहल छी। उषा हरण जे भऽ गेल ई हर्षनाथ के भऽ गेल। किनक भऽ गेल? हर्षनाथ के भऽ गेल। चलू नेक्स्ट क्वेश्चन देखियौ। क्वेश्चन भऽ गेल, प्रश्न भऽ गेल, आसामक अंकिया नाटक में अभिनयकर्ता के कहल जाइत अछि। ठीक छै, प्रश्न भऽ गेल, आसामक अंकिया नाटक में, अंकिया नाट में, अंकिया नाट में, देखियौ मैथिली में जे छै से ई टाइपिंग मिस्टेक छै, ठीक छै, कियाकि नाट में सटतै, ठीक छै, अभिनयकर्ता के कहल जाइत अछि। ऑप्शन अहाँके भऽ गेल, अच्छा ई तऽ ऑप्शन तीने टा छै, 4टा होबाक चाही, मिस्टेक भऽ गेल छै, टाइपिंग वाला के मिस्टेक भऽ गेल छै। कोनो बात नहि, हम एकटा अहाँके ऑप्शन दऽ दै छी एहिठाम। आ तीने टा ऑप्शन छै तऽ तीने टा रहऽ दियौ, ठीक छै। चलू भवरिया, यानी एकरा 1 मानू, 2 मानू, 3 मानू, इएह में से उत्तर छै। मुदा भवरिया, खनिकार, सूत्रधार की होबाक चाही? कुमारी बबली 2, 2, 2, भवरिया, ठीक है, विभा कुमारी भवरिया, नैन्सी मेहरा 1, यानी ठीक छै हुनको, यानी 1 के हिसाब से 1, ठीक छै। भूतनाथ जी, फुलेंद्र जी, बहुत नीक। एकर की हेतै? भवरिया हेतै, जे अभिनयकर्ता जे होइ छै ने, यानी अभिनय जे करै छै, ठीक छै, अभिनय जे करै छै हुनका की कहल जाइ छै? भवरिया, ठीक छै। भवरिया कहल जाइ छै। और एकटा याद राखब, सूत्रधार अछि। सूत्रधार कहल जाइ छै अहाँके जे ई मंच प्रबंधक होइ छै, यानी मंच प्रबंध कर्ता होइ छै अहाँके, ठीक छै, जे नाटक के निर्देश करै छै, निर्देशन दै छै, ओ होइ छै अहाँके। याद रखब, एकटा क्वेश्चन छै, भऽ सकैया एहिमे हमर पेड विद्यार्थी है तऽ अहाँके जवाब दऽ सकै छी, या औरो विद्यार्थी सब छी जवाब दिअ। असम में जे छोट छोट नाटक के की कहल जाइ छै? कमेंट करू, धरा दियौ एक बेर कमेंट के। असम में छोट छोट नाटक के की कहल जाइ छै? छोट छोट नाटक के की कहल जाइ छै? छोट छोट नाटक के, छोट छोट नाटक के की कहल जाइ छै? धरा दियौ एक बेर। नामघर, झूमर घर, झूमर घर। सर ऑप्शन दियौ ने। ऑप्शन एखन हम नहि देब। झूमर घर, भवरिया, प्रियदर्शी, भवरिया। आ देखै छियै कि कते गोटे के अबै छै। घूमर, नाम घर, झूमर घर, मुन्नी। देखियौ, झूमर घर, नाम घर। आ देखियौ, याद राखब, घर नहि लगबै के छै, खाली झूमर, की झूमर लगबै के छै, यानी नाटक। नाटक घर में थोड़ी, मतलब नाटक पुछलहुँ ने कि छोट छोट नाटक के की कहल जाइ छै। अंकिया तो उ तो अंकिया असम वाला नाटक के कहले जाइ छै, मुदा हम पुछलहुँ कि छोट छोट नाटक के की कहल जाइ छै, तऽ झूमर कहल जाइ छै। की कहल जाइ छै? झूमर कहल जाइ छै। और नाम घर जे भऽ जाइ छै अहाँके, ओ खुला मैदान जे होइ छै, नाम घर, छोट छोट नाटक यानी खुला मैदान में जे होइ छै ओकरा अहाँके सभा घर कहल जाइ छै। आ जतऽ अहाँके अभिनयकर्ता जे होइ छै ओकरा नाम घर कहल जाइ छै, ठीक छै, रहै छै ओकरा कहल जाइ छै नाम घर। जतऽ अभिनयकर्ता सब रहै छै ओकरा नाम घर कहल जाइ छै। और खुला मैदान जे होइ छै जतऽ अभिनय करै छै ओकरा सभा घर कहल जाइ छै। की कहल जाइ छै? सभा घर। आ छोट छोट नाटक के झूमर कहल जाइ छै। कीर्तनिया नाटक नहि कहल जाइ छै मिथुन कुमार, कीर्तनिया नाटक नहि कहल जाइ छै। कीर्तनिया नाटक अलग टॉपिक चलि गेल। चलू, पांचम देखियौ, निम्नलिखित में सुधांशु शेखर चौधरी के नाटक अछि, की भऽ जायत कहू? एतऽ अहाँके प्रश्न भऽ गेल, कनि स्क्रीन छोट छै बुझलहुँ। निम्नलिखित में सुधांशु शेखर चौधरी के नाटक अछि ई बताह संसार, भफाइत चाहक जिंदगी, ताल मुट्ठी, लेटाइत आँचर। आब एतऽ जे छै अहाँके, हम ऑप्शन देख लियौ एक बेर, ठीक छै, ऑप्शन देख सकै छी, कनि धुंधलापन आबि गेल हैत। ऑप्शन देल गेल विकल्पसँ सही उत्तरक चयन करू। ए भऽ गेल ए एवं बी, 2 में भऽ गेल बी एवं सी, डी 3 में भऽ गेल बी एवं डी, 4 में भऽ गेल सी एवं डी। की हेबाक चाही? ठीक छै, एकर उत्तर की होबाक चाही? मिथिला की बेटी ए, कुमारी बबली 3, चंदा कुमारी ए एवं बी, सरस्वती कुमारी 3, प्रीति कुमारी ए, 5 ए, 5 ए। एतऽ देखियौ, 3, Krishna Kumari 3, hello cute B, Sanjay Kumar 1, Vaidyanath Prasad ji 3, Nancy Mehra C यानी 3। ए बी सी बी कऽ के नहि दियौ, 1 2 3 कऽ के देबै तऽ बेहतर यऽ। प्रीति ठाकुर 3, बी आ डी। हाँ, ए आ डी, ए आ डी, यानी मिथिला की बेटी ए आ डी। ठीक छै, तऽ एतऽ जे छै अहाँके जतेक गोटे याद रखब, जतेक गोटे ऑप्शन 3 कहलहुं हुनक सही जवाब या, हुनक सही जवाब या। ठीक छै, अब हम कनि व्याख्या पर आबि जाय। ठीक छै, व्याख्या पर आबि जाय। एतऽ प्रश्न की पूछि रहल या, कनि गौर करबै। निम्नलिखित में सुधांशु चौधरी यानी सुधांशु शेखर चौधरी का नाटक अछि, सुधांशु शेखर चौधरी का नाटक अछि। ठीक छै, तऽ ए में भऽ गेल ई बताह संसार, बी में भऽ गेल भफाइत चाहक जिंदगी, सी में भऽ गेल ताल मुट्ठी, डी में भऽ गेल लेटाइत आँचर। आब जे छै से एतऽ जे ई बताह संसार जे अछि सुधांशु शेखर, पहिने अहाँ देखियौ की कहि रहल छी, इहो अहाँके सुधांशु शेखर चौधरीये के अछि। ठीक छै, और तकर बाद अहाँके बी जे भऽ गेल भफाइत चाहक जिंदगी, इहो अहाँके सुधांशु शेखर चौधरीये के अछि। लेटाइत आँचर जे भऽ गेल इहो जे छै अहाँके सुधांशु शेखर चौधरीये के अछि। आब एतऽ 3टा आबि रहल छै। ठीक छै, 3टा आबि रहल छै। आब हम ताल मुट्ठी जे छै ई अरविंद अक्कू के अछि। तऽ ई बताह संसार जे भऽ गेल यानी ए, ठीक छै, आ बी, तऽ ऑप्शन एको होबाक चाही। और हम कनि ऊपर जा रहल छी, और ऑप्शन जे छै अहाँके तीनों होबाक चाही, कियाकि बी आ डी भफाइत चाहक जिंदगी और डी में लेटाइत आँचर देल गेल अछि, दुनू होबाक चाही। आब कहू तऽ ए होबाक चाही कि 3 होबाक चाही? आप कनि कमेंट करू तऽ, तखन फेर हम एक बेर चर्चा करबै, कियाकि ऑप्शन अहाँके यूजीसी के गलती छै कि हमर अहाँके गलती छै। आ 3, 1 होबाक चाही कि 3? आरती कुमारी 3, आरती कुमारी ए उपन्यास, सॉरी, सरस्वती कुमारी 1, प्रीति ठाकुर 3, आरती कुमारी 1 में 1 उपन्यास। या हाँ देखियो 3 होबाक चाही, है ना, 3 होबाक चाही, 1 किया नहीं होबाक चाही? कि देखियो एतऽ जे छै ई बताह संसार, एतऽ प्रश्न पूछि रहल छै नाटक, की पूछि रहल छै? नाटक पूछि रहल छै। ई बताह संसार उपन्यास थिक, भफाइत चाहक जिंदगी नाटक अछि, लेटाइत आँचर नाटक अछि। तऽ एहिमे नाटक के ऑप्शन पूछि रहल छै, तैं लऽ कऽ बी एवं डी हैत। ताल मुट्ठी अरविंद अक्कू के भऽ गेल। ठीक छै, आ ताल मुट्ठी जे छै अठारह सौ उन्नीस सौ बिरासी में अहाँके प्रकाशित भेल यऽ। चलू, ई बताह संसार जे भऽ गेल ई अहाँके 1979 में प्रकाशित भेल अछि, 1979 में प्रकाशित भेल अछि। तकर बाद अहाँके लेटाइत आँचर, लेटाइत आँचर कहिया प्रकाशित भेल? कते गोटे जानै छी? एक बेर कमेंट करू तऽ। लेटाइत आँचर कहिया प्रकाशित भेल? हरिमोहन ठाकुर 1975, 1975, विभा कुमारी 1976, कल्पना कुमारी 1976, सरस्वती कुमारी 1976, आरती कुमारी 1976, अनिल राजी 1976। चलू 1976 जते गोटे जवाब देलहुँ बहुत नीक। लास्ट लास्ट जाइत जाइत एकटा और कमेंट करू कि अरविंद अक्कू के कोन नाटक 5 दृश्य में प्रकाशित अछि? 5 दृश्यक नाटक ठीक अरविंद अक्कू के। कमेंट करू धधरा का। अगला प्रश्न अछि, प्रकाशन वर्षक आधार पर, प्रकाशन वर्षक आधार पर मैथिली नाटकक सही अनुक्रम अछि। आरती कुमारी तालमुठी, नैन्सी मेहरा तालमुठी, ताल सावित्री सत्यवान। देख लियौ, पहिल में भऽ गेल सावित्री सत्यवान, मिथिला नाटक, सामवती पुनर्जन्म, चीनी के लड्डू। ठीक छै, एतऽ देख लियौ, कनि हम छोट कऽ दी। हँ, चारू आबि गेलै। अच्छा, एहो में एकटा ऑप्शन छूटि गेल छै, तीनेटा ऑप्शन छै। सावित्री सत्यवान, मिथिला नाटक, सामवती पुनर्जन्म, चीनी के लड्डू। दोसर में हम लिख दी, ठीक छै, मिथिला नाटक, मिथिला नाटक। अच्छा, अहाँके यह तीनटा ऑप्शन में भेट जायत उत्तर। देखियौ, सावित्री सत्यवान, मिथिला नाटक, सामवती पुनर्जन्म, चीनी के लड्डू। तेसर भऽ गेल सावित्री सत्यवान, चीनी के लड्डू, सामवती पुनर्जन्म। यानी एहिमे अहाँके सही अनुक्रम की अछि ओ बताउ, अहाँ की होबाक चाही। सामवती पुनर्जन्म जे या आरती कुमारी, अहाँ नोट कऽ लिअ, ओ शायद पीडीएफ में अहाँके गलती हेतै, ओकरा हम बता रहल छी, पीडीएफ में अहाँके मिस्टेक हेतै। ठीक छै, सामवती पुनर्जन्म कहिया प्रकाशित भेल जानै छी तऽ अहाँ सब कृपया कऽ के कमेंट करू, जल्दी धरधरा दियौ। सामवती पुनर्जन्म, ई ई प्रश्न पर हमरा अहाँके बहुत डाउट या, एहि लऽ के कि ई प्रश्न हम बहुत दिन से परेशान छियै एहि प्रश्न पर। आ 1908 हैत अहाँके सामवती पुनर्जन्म, 1908 हैत, 1908। एकरा ठीक कऽ लिअ अहाँ, ओ मिस्टेक भऽ गेल रहै पीडीएफ में, ओकरा नोट कऽ लेब। जे विद्यार्थी सब पीडीएफ सब लेने छलहुँ ओहिमे 1908 कऽ लेब। हाँ, सावित्री सत्यवान, सावित्री सत्यवान 1979 भऽ गेल। एकर उत्तर जे छै से अहाँके कन्फर्म नहि भेटैया। एहि क्वेश्चन के हम ड्रॉप कऽ देब, एहि लऽ के कि एकर हमरा सजातीय रूप कतौ नहि भेट रहल यऽ। हम बहुत प्रयास केलहुँ, चूँकि पी वाई क्यू में छलै। ठीक छै, एकर देखियौ पुनर्जन्म के भऽ गेल अहाँके 1908। सावित्री सत्यवान अहाँके मैथिली अकादमी से प्रकाशित भेल अछि, लालदास के अछि 1979। मिथिला नाटक भऽ गेल 1923। और एक मिनट, अहाँ सब माइक और चीनी के लड्डू भऽ गेल 1941, 1941। एकर सजातीय रूप हमरा चारो ऑप्शन में से कतौ नहि भेटल, तैं लऽ के एकरा नोट कऽ लिअ अहाँ सब। पुनर्जन्म 1908, सावित्री सत्यवान 1979, मिथिला नाटक 1923, चीनी के लड्डू 1941। नोट कऽ लिअ। चलू अगिला प्रश्न पर हम आबि रहल छी, एकर उत्तर दिअ हमरा। साहित्य अकादमी से मूल पुरस्कार 2023 में प्राप्त कयलनि? 2023 में प्राप्त कयलनि। याद रखब, ई हमरा ई उत्तर अहाँके दियौ। पहिल भऽ गेल कमलकांत झा, बी भऽ गेल जगदीश प्रसाद मंडल, सी भऽ गेल वासुकीनाथ झा, डी भऽ गेल उदय नारायण सिंह नचिकेता। की होबाक चाही? धरा दियौ एक बेर कमेंट, एक बेर लाइक करू, लाइक करू, कनि लाइक करू और सेशन के जे छै से जमि के शेयर कऽ दियौ ताकि मैथिलियो में लागे हाँ क्लास चलि रहल छै। तीन तीन देलहुँ, सरस्वती कुमारी 3, सरस्वती कुमारी 3, अस्मिता कुमारी 3, वैद्यनाथ प्रसाद 3, अनिल, अनिल जी जी अनिल स्टोरी अहाँ के 3 3 3 जा रहल यऽ। चंदा कुमारी 3, रचना कुमारी 3, संजय कुमार 3। बहुत सुंदर, बहुत नीक, बहुत बढ़िया। संजय कुमार जी बी, जगदीश प्रसाद मंडल, कृष्णा कुमारी 3। देखियौ एकर उत्तर भऽ जायत अहाँके, ज्यादा हम समय नहि खींची, ठीक छै। वासुकीनाथ झा, वासुकीनाथ झा के भेटल या। कोन पोथी पर भेटल या? देखियौ एहिसँ की होइ छै, कमेंट करै छै तऽ एहिसँ हमरा पता लगैया कि हमरा विद्यार्थी सबके कतेक तैयारी छै, की बुझलहुँ? ऐसा रिवाइज होइ छै, रिवाइज। आरती कुमारी बोध संकेतन, बहुत नीक, बहुत सुंदर। और किनको मालूम या? भऽ सकै छै आरती कुमारी के गलतो भऽ सकै छै। किनको मालूम या तऽ कमेंट करू। जानै छी अहाँ सब 2023 में किनका भेटल छै पुरस्कार, मूल पुरस्कार? बोध संकेतन, भूतनाथ जी बोध संकेतन, शुभम कुमारी, ठीक छै सर। अच्छा नाना केना आराम करते। प्रीति ठाकुर बोध संकेतन, बहुत नीक। ओना हमरा लगैया जे विद्यार्थी सबके कम छै अहाँके। बोध संकेतन की होबाक चाही? आरती कुमारी कहने छलथि बोध संकेतन, बहुत नीक निबंध संग्रह अछि और वासुकीनाथ झा के भेटल छलनि। कमलाकांत झा के कहिया पुरस्कार भेटल, मूल पुरस्कार कहिया भेटल? कनि धरधरा दियौ नीचा में। कमलाकांत झा के याद रखब, एते विवेचन एते फ्रेश में अहाँके क्यों नहीं बताइत? नीचा में एक बेर धरधरा दियौ। कमलाकांत झा के किनका कहिया पुरस्कार भेटल रहे? आरती कुमारी 2020। और किनको जानकारी है? रूसल गाछ पर। कमलाकांत झा के अहाँके रूसल गाछ पर 2020 में मूल पुरस्कार भेटल रहे कथा संग्रह पर। जगदीश प्रसाद मंडल के जे छै से 2021 में भेटल रहे पंकु उपन्यास पर, ठीक छै। उदय नारायण सिंह नचिकेता के भेटल रहे 2017 में, 2017 में भेटल रहे, ठीक छै। जलहक डायरी कविता संग्रह पर, जलहक डायरी यानी वासुकीनाथ झा के बोध संकेतन पर भेटल रहे, ठीक छै। जगदीश प्रसाद मंडल के जे छै से अहाँके 2021 में पंकु पर भेटल रहे, पंगु, पंगु पर, पंगु पर उपन्यास भऽ गेल। और गाछ रूसल अछि कमलाकांत झा के भेटल रहे, ठीक छै, 2020 में, 2020 में भेटल रहे, ठीक छै। चलू नेक्स्ट प्रश्न पर हम चलै छी। चलू हे बस भऽ गेलै। नैमिषारण्य यात्रा में विद्यापति के संग छला, नैमिषारण्य में यात्रा में विद्यापति के संग छला। ए भऽ गेल भव सिंह, बी भऽ गेल देव सिंह, सी भऽ गेल वीर सिंह, डी भऽ गेल, यानी 1 भऽ गेल भव सिंह, 2 भऽ गेल देव सिंह, 3 भऽ गेल वीर सिंह, 4 भऽ गेल कीर्ति सिंह। की होबाक चाही? आरती कुमारी देव सिंह। यानी भू परिक्रमण जे अछि, भू परिक्रमण अहाँके देव सिंह के आज्ञा से लिखल गेल छल, ठीक छै। और भू परिक्रमण विद्यापति के जे छै से अहाँके संस्कृतक प्रथम पोथी भऽ गेल। कोन प्रथम पोथी भऽ गेल? पोथी भऽ गेल। कीर्ति सिंह, कीर्ति सिंह जे छै से हिनकर दूटा, मतलब कीर्ति सिंह के आज्ञा से अहाँके कीर्ति लता लिखल गेल छल। यानी कीर्ति सिंह जे छै अहाँके कीर्ति सिंह यानी कीर्ति लता अवहट पोथी भऽ गेल, ठीक छै, अवहट पोथी भऽ गेल, ठीक छै। आ कीर्ति पताका जे छै शिव सिंह के आज्ञा से लिखल गेल छल। चलू हम नेक्स्ट प्रश्न पर चलै छी। ई प्रश्न भऽ गेल बलचनमा। बलचनमा के पृष्ठभूमि आ प्रस्थान लिखने छथि। के लिखने छलाह बलचनमा के? बलचनमा जे अहाँके उपन्यास भऽ गेल ओ के लिखने छलथि? बलचनमा के लेखक के अछि? सबसँ पहिने तऽ अहाँ सब कमेंट करू, धरा दियौ एक बेर। बलचनमा के लेखक के अछि? एक बेर कमेंट करू अहाँ सब। बलचनमा के लेखक ऋचा कुमारी मोहन, संजय जी यहाँ के यात्री, यात्री यात्री जी, ऋचा कुमारी यात्री, सरोज कुमार यात्री। लेखक हम पूछि रहल छी, लेखक के छथि? कृष्णा कुमार यात्री, प्रीति ठाकुर यात्री, सरस्वती कुमार यात्री, ऋचा कुमारी यात्री। बैद्यनाथ मिश्र यात्री भऽ गेल। और एकर पृष्ठभूमि जे होइ छै ने, अहाँके भूमिका जे देखबै अहाँके अंत में जे लिखल रहै छै, तऽ एकर भूमिका अहाँ लिखने छलै के मोहन भारद्वाज, मोहन भारद्वाज, याद रखब मोहन भारद्वाज। निम्नलिखित में अमरेंद्र मिश्रक, अमरेंद्र मिश्रक खंड काव्य अछि। तऽ ऑप्शन ए में देल गेल अछि भारती, बी में देल गेल अछि नोर, सी में देल गेल अछि एकलव्य, डी में देल गेल अछि सत्यकेतु। याद रखब ई जे प्रश्न जे अछि ई अहाँके यूनिट 6 से अछि, यूनिट 6 से अछि, ठीक छै, 6 से अछि, महाकाव्य एवं खंडकाव्य से अछि। तऽ याद राखू ए में भऽ गेल भारती, बी में भऽ गेल नोर, सी में भऽ गेल एकलव्य, डी में भऽ गेल सत्यकेतु। तऽ अहाँके सिलेबस में देने अछि, तऽ अहाँ सब गोटे के मालूम या कि अमरेंद्र मिश्र के जे छै अहाँके एकलव्य छै, जेकि अहाँके सिलेबस के अछि। की छै? सिलेबस के। तऽ सी तऽ सब गोटे के याद या ने। तऽ आब हमरा सी ताकू तऽ कि सी पहिला स्थान पर कतऽ छै, तऽ लॉजिकल कनि लगेबै तऽ समय बचत, टाइम बचत, बुझलहुँ? ठीक छै। तऽ हमरा एतऽ लॉजिकल लगबैके छै कि हमरा एकलव्य जे छै से अमरेंद्र, अमरेंद्र के, आब हमरा तऽ दोसर हिनकर रचना याद नहि यऽ, हमरा तऽ खाली एकेटा याद यऽ कि एकलव्य। तऽ एकलव्य कोन ऑप्शन में छै? तऽ सी ऑप्शन में छै। तऽ एतऽ देखियौ पहिल में ए पर ए छै, इहो नहि हेतै, 2 में बी छै, ओहो नहि हेतै, आ 4 में ए छै, ओहो नहि हेतै, सी में 3 में देखियौ तऽ सी, सी छै, तऽ डी हुनके ने हेतै, आ हुनके ने हेतै। तऽ भऽ गेलै अहाँके लॉजिकल लगा देलियै, हम ऑप्शन लगा देलियै, आगू बढ़ि जेबै नेक्स्ट प्रश्नमे। ओतऽ 4टा हमरा ताकैके कोन जरूरी छै? कोनो जरूरी नहि छै। तऽ आब कनि हम विवेचन कऽ ली, ठीक छै। जखन एकलव्य जे छै अमरेंद्र मिश्र के छै, तऽ देखियौ की सब स्क्रीन पर अबैत रहै छै, माथा खराब भऽ जाइ छै अहाँके। तऽ दोसर सत्यकेतु भऽ गेल, हिनक दूटा छै। चलू बाकी जे छै से अहाँके ए में भारती भऽ गेल, बी में नोर भऽ गेल। तऽ भारती अहाँके जे भऽ गेल ई की छै? भारती अहाँके जे छै की छै? खंडकाव्य छै। भारती के लेखक के छै? कनि एक बेर धरधराइयो तऽ नीचा में एक बेर कमेंट के माध्यम से भारती के लेखक के छै? कनि हम जानी कि अचानक अहाँ सब उत्तर दै छियै कि नहि। अनिल कुमार जी, वैद्यनाथ मिश्र, यात्री आ यूजीसी नेट प्रिपरेशन मैथिली, ठीक छै, केदारनाथ लाभ, अच्छा अच्छा, आरती कुमारी, केदारनाथ लाभ, संगीता कुमारी, केदारनाथ लाभ। बहुत सुंदर, बहुत नीक, बड़ नीक, केदारनाथ लाभ। याद रखब खंडकाव्य जे होइया 8 सर्ग सँ नीचा रहैया। तऽ भारती जे भऽ गेल ई अहाँके 7 सर्ग में भऽ गेल। कै सर्ग में? 7 सर्ग में, ठीक छै। नोर जे भऽ गेल अहाँके इहो अहाँके 7 सर्ग में भऽ गेल। कै सर्ग में? 7 सर्ग में। और योगेश्वर झा भऽ गेल, ठीक छै। भारती कहिया प्रकाशित भेल? कनि एक बेर धरधराइयो तऽ भारती कहिया प्रकाशित भेल? भारती कहिया प्रकाश? आरती कुमारी 1964। और क्यों जाने छी? प्रीति कुमारी 1964, संजय जी 1964, और क्यों? विभा कुमारी, कृष्णा कुमारी 1964, 1964, बहुत सुंदर, बहुत नीक, 1964, 1900 यूजीसी नेट जी 1964, बहुत सुंदर, बड़ नीक, बहुत नीक, 1964 हैत की हैत? 1900 भूतनाथ जी 1964, सरस्वती कुमारी 1964, ठीक छै। तऽ एकटा दिमाग में हमेशा सेट करब, रॉन्ग ऑप्शन पर ओते दिमाग पर जोर नहीं देबै, राइट आंसर पर जोर देबै। आब राइट आंसर कहै के हमर मतलब भेल, हमर अर्थ भेल कि अहाँके जे सिलेबस अछि ने, तऽ सिलेबस में आब देखियौ सत्यकेतु हमरा सिलेबस में नहीं छै, ठीक छै। सत्यकेतु अमरेंद्र मिश्रा के हमरा सिलेबस में नहीं छै, हमरा सिलेबस में मात्र एकलव्य छलै, तऽ हम सत्यकेतु पर किया हम माथा पर जोर देबै? हमरा सिर्फ एकलव्य के ताके के छलै, ऑप्शन भेट गेलैया। मान लिअ यहाँ में जे छै से अहाँके कहै के मतलब भेलै कि जेना ऑप्शन चेंज कऽ देतै तऽ अहाँके जे छै से एहिमे अहाँके लॉजिकल लगाबियौ, ज्यादा हमरा रॉन्ग ऑप्शन पर ज्यादा ओते ध्यान नहि दै के छै। सत्यकेतु छलै, बस भऽ गेलै, ओहिके ज्यादा हमरा डिटेल ओते जानकारी लेबाक जरूरते नहि छै, बस आगू बढ़ि जाइके छै, ठीक छै। लॉजिकल लगाबियौ। आ एहनो विद्यार्थी छै कि जब तक ओकरा पाँचोटा पाँचो ना ऑप्शन भेट जाए तब तक ओ आगुए नहि बढ़तै। न, एतऽ लॉजिकल लगाबियौ, लॉजिकल लगबैके छै, ठीक छै। तऽ देखियौ 10टा प्रश्न होय मुदा नीक है। देखियौ 10टा प्रश्न हम करबेलहुँ मुदा कतेक देर, मोटामोटी अहाँके 1.5 घंटा क्लास चलल, ठीक छै, 1.5 घंटा क्लास चलल। तऽ किछु विद्यार्थी कहै छै कि सर अहाँ टाइम बर्बाद करै छियै, हम नीक करू तबो बेजाय, नहि करू तबो बेजाय। आब कहू अहीं सब, अहाँ सबके लेल हम जुड़लहुँ तऽ किछु विद्यार्थी कहै छै विद्यार्थीके समय बर्बाद करै छै। तऽ आब अहाँ सब कहू क्लास केहन रहल, हम क्लासके समाप्ति करब। बाँकी अहाँ सब नीकसँ तैयारी करू, माँ भगवती से कामना करै छियनि कि सब गोटेके नेट जे आर एफ निकलि जानि, सब गोटे प्रोफेसर बनि जानि, सब गोटे उच्च पद पर पहुँचे। चलू बहुत नीक, बहुत नीक, बहुत नीक। देखियौ हमरा समय नहि रहल। हम सोचै छलहुँ कि 5 दिन पहिने से तैयारी कराबी, लेकिन हमरो ऊपर प्रेशर छै, कियाकि पेड क्लास चलै छै, तऽ ताहि लऽ के जे छै से हमरो ऊपर प्रेशर रहै छै। लेकिन प्रयास करब, आब सब चीजसँ हम स्वतंत्र भऽ गेलहुँ। बीच बीचमे हम यूट्यूबो पर आयब। चलू, धन्यवाद अहाँ सब गोटेके। तऽ हम समाप्त कऽ रहल छी। अहाँ सबके परसू एग्जाम यऽ, ताहि लऽ के हम उचित नहि बुझै छियै कि काल्हि लाइव आबी, एहि लऽ के कि अहाँ सब एक दिनके समय बाँचि रहल यऽ। तऽ जिनका दूरमे छी तऽ कोनो बात नहि, आ जँ नजदीकमे अहाँ सबके सेंटर पड़ल यऽ तऽ जते भी नोट्स वगैरह ई सब बनौने छी संक्षिप्त, आब डीपलीमे जाइके आवश्यकता नहि छै, डीपलीमे जाइके आवश्यकता नहि छै। याद रखब, संक्षिप्त, संक्षिप्त से संक्षिप्त जते भऽ सकैया, जे अहाँ सब स्वयंके जे सेल्फ स्टडीमे नोट्स बनौने छी या कोनो टीचर लग अहाँ क्लास लेने छी, तऽ हुनकर संक्षिप्त से संक्षिप्त जे छै नोट्सके पढ़ियौ। बुझि गेलहुँ? आओर नेक्स्ट जे छै से एग्जाम हुअ दियौ, तकर बाद जे छै से नवका क्लास शुरू हेतै अहाँके बहुत जल्द। दिसंबर वाला रिजल्ट आबि जाइ छै तखन नवका क्लास शुरू कयल जेतै। ठीक छै, धन्यवाद अहाँ सब गोटेके। शुभ रात्रि अनिल जी, शुभ रात्रि, शुभ रात्रि।